ए कथी लए बजेने छल? काका, एकटा काज छलैए। की? बैसत ने। कहलियै ने कि जे हमरा ने घरके स्थिति तऽ बुझले छथिन, हिनकासँ किछो छिपल नहि छै। हँ हँ तऽ कहलियै ने, 10,000 रुपैआ हमरा दितत, जरूरी छलै। न्योता पिहानी 2-3 गो चलि एलैए ने, आ घरोमे कनि खर्ची तर्ची घटल छै। तोरा देखै छिअ ने तऽ हमरा बड्ड ममत लगैए। गामोमे चर्चा कए ठाम केलियै। एकटा बात कहऽ तऽ। हँ। घरवलाके कोनो अता पता नहि छ? 5 साल भऽ गेलै काका। अता पता रहितियै तऽ हमहूँ पहुँच गेल रहितियै। सरधुआ नहि अयतियै तऽ नहि अयतियै, हमही चलि गेल रहितियै ओतऽ। कह तऽ, एते बड़का जिनगी छ, आँय? आ ई जिनगी लऽ कऽ की करबह? काहि काटि रहल छ, पाइके दिक्कत छ। सुनै छियै जे कहियो कहियो तऽ चूल्हो तोरा एहिठाम नहि जरै छ। वएह ने, आंगनबाड़ीमे देले रहियै सर्टिफिकेट, आठमा वाला। आंगनबाड़ीमे खाना बनाबऽ वाला मे नहि भेलै काका। पाइएके दुनिया छै, बुझते छथिन। कह तऽ, बड़ा तकलीफ होइए। तोरा जे कष्ट देखै छियै ने तऽ हमरा आत्मा जे छै ने कनैत रहैए, बुझलह ने? लेकिन तू चिन्ता नहि कर, बुझलह ने? कहलह 10,000 के आरो पाइके जरूरी हेतऽ तऽ हमरा कहिह। हँ। ना। हमरा बड़ा एखन दसे ममत हजार लगैए। देथुन ने। ल लऽ कऽ अयलिअ। हिनका से कोनो बात नहि छुपबैत रहै छियै। ल, 10,000 रुपैआ। गिनल छै ने? हँ, गिनल छ। हँ, कहलिअ कि कहिया तक कर्जा पैसा पर जिंदगी बितेबह? खराब नहि मानिह। ना, बुझलह ने? कहथुन ने। खराब नहि पहिने। मानिह। हमरा बुझाइए कि जे तोहर घरवला जे छै नहि किया आबै छ, तकरा पाछू कारण छै। की कारण छै काका? कतौ कतौ लोक चर्चा करै छलैए। चाह दोकान पर बैसै छै तऽ सब तरहके लोक अबै छै ने। हँ हँ तऽ कहै छलैए, हँ, तोरे दिया जे ओकर घरवला जे छै से बाहरमे कोनो मौगी संगे फँसि गेल छै। मौगी संगे? हँ, आब नहि एतऽ। हँ, बुझला ने, बेकारमे जिंदगी। काका, तऽ ई बात ही नहीं सुनलखिन है चौक चौराहा पर? हमरा कान तक आइ तक ले नहीं गप अलै। नहि कोइ कहै छै तऽ कि झगड़ा करत, लेकिन हम शुभचिन्तक छिअ तोहर। ओ। ताहि लऽ कऽ कहि दै छिअ, एकटा काज करत। की? आब ओकर भरोसा नहि राखब। की कहिया हम अपन दर्द, की कहिया तोरासँ सब। कहथुन ने खोल के, की कहऽ चाहै छ? सम्पत्तिके भगवान कमी नहि देने अछि। हँ, से तऽ हिनकर लगानी कहै छै, लगानी बजानी तऽ गामा गाही चलै। गाममे के हेतै जकरा हम मदद नहि करै छी? अही गाम में नहि, दोसरो गाम में। हाँ, आ कहथुन। जमीन जे छै, 25-30 बीघा जमीन अछि। सबटा बटैया देने छियै, रुपैआ सूद पर लगबै छियै। हमरा बुझल छी। हँ, आ घर दुआर एहन छै, हम लोटै छै, कोइ नहि देखऽ वाला। काकियो तऽ मरे गेल छथिन। हँ। कहलियै जे छोड़ा ओकर आस। हँ, हमरा से बियाह कऽ लऽ, बुझलऽ ने? हमरा से बियाह कऽ लऽ, सब धन सम्पत्तिके मलकिनी रहबऽ, ठाठसँ बैठबऽ, बुझलऽ? सूदी ब्याजीवला काज तोरा सौंपि देबऽ, खेती पथारी जते छै मारि। चूल्ही में नहीं तोरा लगा देबो बोहक पता। उठ, उठ एतऽ से, उठ। अरे बा। अही रे बा, तू की बुझले? अरे, की बुझले है तू? हाँ, 5 साल भऽ गेलै हमरा घर वाला के गेला तऽ की दोसर बियाह कऽ लेबै आ ओहि बुढ़बा से? हाँ, पेट में है। हाथ नहीं, मुंह में दांत नहीं। हमरा निकाल। एक है, एकटा चीज बता। निकाल एतऽ से। है सम्पत्ति। कहै छी। है, हमरा सम्पत्ति छै तऽ कोइ तोरा भोगऽ वाला सम्पत्ति नहि में ना छै। चूल्ही में आग लगा देबौ। आ से कहि दै छियौ। ई जे छै चूल्ही में के आग लागि जवानी देबौ। जे छै एना कहि काटि कऽ बितबै कहै छै। छियौ ने, निकाल ले कि नहीं निकाल ले? तू झाड़ू से झाड़ू देबौ भोग पता। निकाल। हम निकाल कभी एतऽ। कहले तो चाहे झाड़ू मारबो धन करबा तऽ हम सम्पत्ति- बर्दाश्त फेर कऽ कहि दै लेब। छियै। हँ। निकाल। लेकिन तू कने सोचिहा कई बात कहि रहल पर। छियै बुढ़वा। निकल एतऽ से, बारने से मारबो बोहक पोता रे। सिलिया के आयल हमरा कहे, हमरा से बियाह कला न। घर वाला के 5 साल गेला भेलो, अखन हे, खरे छै। तोरे भोग पता सुख एतऽ के लेल कहैया, आँय, हमरा नहीं अपना सुख चाही। सुख के लेल। ओहो सुख के ना आँय। चूल्ही में लगा देबै हम। हमरा से नहीं सुख हाँ, चाही तऽ काहि रे। काटऽ- रे, गरीबियो में काहि जिए के काटऽ एगो अलग जहिया मजा मोन होइ छै। अथी भऽ जेतऽ आँय? ने तऽ हमरा गरीबियो में कहिया। दुखो काट के हाँ, लोग जिए छै, कहिया ओकर अलगे हमरा। एगो मजा रहै छै रे ई गप सरधुआ। होइ छै तऽ ओहो सुख खराब। नहीं चाही हमरा। आँय? अभी पाइयो नहीं लौटबै। नहि छै। आ घरमे रखने रहियै, कतऽ धऽ देने कि नहि धऽ देने, भेटबे नहि करै छै। आङ्गनोमे नहि छै। घरमे छियै? के छी? के छी अहाँ चिन्है नहि छी कहै छी के ए छी? दीदी आउ ने बैसू ने जेना बुझाइ चिन्हबे ने करै तऽ ने ए घर में से नहीं सुनलियै या। पहचिन भऽ हाँ। गेलै से कहू बैसू आबो नहि करै छी अरे काम रहै छै अपना घरे तऽ केना एबै से काज तऽ कहू सबके पहिले। रहै छै आँय? एकर मतलब कि हित प्रेम के यहाँ नहि जतै लोक अरे धिया पुता तऽ अहीं कहाँ जाइ छी दौड़ दौड़ कऽ से कहू पहिले अहूँ तऽ जैती हम नहि जाइ छी जे जानै छियै ने बिना सैं के बह के बहुते उधवा रहै छी रस्ते पैरे छिटायल कनिया केहन बात कहै छी हम सब नहि ककरो उधवा उठाबै छी ककरो उधवा उठेबै ही अपने नहि उठाबै धुनाइ उठत, छथिन से कहू पहिले हँ ही नहि उठाबै छथिन भोरे भोरे की भेलैया जे बुढ़बा घंटिया आयल छलैया हाँ। हँ घंटिया आयल छलैया तऽ की कहै छै जे कर्जा महाजन लगबै छी सब तऽ लगानी हाँ, ओकरा तऽ हाँ। सब जनै छै की तऽ कहली हमरा कोन कमा के दिअ वाला छी आ हमर भाय जे 1500 रुपैआ महीना के माय हमर पठबै छै से 2 महीना से पाइ नहि अबै छै होतै तऽ कहीं एके बेर पठौतै तऽ कहीं स्थिति घरके खराब भऽ गेलै तऽ कहलियै कि जे बुढ़बाके बजेने छलियै कहलियै कि हमरा किछु पाइ देत जे बुढ़बा न्योतो तऽ पुर सबके लेबै। पाइ दै छै। जे न्योतो पुर लेबै काका आ घरोके स्थिति कनि खराब छै हमरा की कहैया दीदी जे आँय 5 साल घरवालाके गेला हो गेल हमरा कोनो कोनोके कानसँ मुँहसँ सुनऽके मिलल हँ जे कि दोनी अहाँके घरवाला दोसर मौगी रखने है ओतऽ तऽ रखने छी तऽ हम देखऽ गेलियै यऽ नहि। दीदी रखने छी तऽ उ रखने छी ने हाँ, पाप हाँ। बिटोरै छी तऽ वएह ने सही हम बात ने ने पाप कऽ रहल नहि। छियै की हम तऽ दुख काट के सुख काट के तऽ रहि रहल हाँ, छी अहाँ नहि ओहन काज करै छी हमरा ई बुढ़बा की कहैया हमरा धन संपत्ति एते या कते दिन इंतजार करबा हमरा से बियाह कला हमर देखियौ घरवाली तऽ। मरि गेल है एहि बुढ़बा बुढ़ौरा के बुढ़बा बाहर से झाट के भगा देलियै आइये हम दोसर बुढ़ौरा के मौगी एते लागे। की कहै छै अथी छै अभियो नहि मुंह में दांत नहि पेट में आंत नहि छै खपरी से चैन तोड़ के विदा नहि कऽ देबै हसुआ बुढ़बा के ओकर ओकर आत्मे बुझाइत होतै से कहू दीदी तऽ पहिले। जे की इज्जत उतारलियै ओकर केस बुझलियै? है जवान होय दुआरे केस रंग रंग लै है हाँ। बुझलियै ना जे लोग कह जे जवान छै जवान लेकिन छी। दाँत टूटल है से कतऽ जेतै हम से कहलियै पहिले नहीं चाही कहू तोहर ना। पाई हाँ? तोरा पाई पर कहै छी जे थूक नहीं धऽ देबो कुत्ता सनी मुतबा देबो जे तोहर पाई लेबो बजेली कैला अहाँ लैती तऽ कते लोग से दिया देती पैसा बुझलियै कैला बुढ़बा के बजेली ओहन लोग के अंगना में अच्छा हो छोड़ा के? आब जरूरी होतै हाँ? ने तऽ दीदी अहीं के कहब तकने फिरत रहै छै लोक सबके कहलियै बुझलियै की चाउर के रोटी बनेने छी कनि खा लियौ नहीं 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 खायब हमरो घरे बनल छै बुझलियै ने उसना चावल आ कहिने खा ली ने दीदी। नहीं नहीं हे नहीं खायब देखियौ दोसर हमर दिन- खुदी के आटा सुन ने, पठा देने दोसर दिन आयब ने तखन खायब अखन नहीं खायब बुझलियै अखन आब हमरा घरे देखी। काज छै अपने हम अहाँ दुआरे चलि एली जे अहाँ लगमे की छियै नहि छै कथी छै कते आब अहीं लगमे तऽ एकटा आबै छी बुझलियै दोसर से ककरो हमरा प्रेमो भाव अछि से कहू ने ठीक पहिले। छै आब फेरू एहि दुआरे कि ठीक छै आब? पहिने अइला अपने मुँह से सबके कहि दै छियै कि बुढ़वा ककरो कहबो करतै तऽ हमर गप पहिने सुनले रहतै तब ने लोग हमरा पर भरोसा करतै तऽ छोड़बै नहि लइए के रहतै हाँ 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 सुना मतलब कतौ जाइ छी तऽ ए। रास्ता हो हो सुन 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 ई कोन भाषा भेलै मतलब उल्टे लेनहु छा उल्टे तू ही हमरा पर अथी करे लेनो से कोन चीज के समय होय ने हो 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 ई कोन भेलै भाषा हो हो मतलब आइ गोसायल छी खूब भयंकर रोज घुमा दे छै आइ घुमि के हम नहि जाय वाला छियै कथी गोसल छी की गेलियै हम कहाँ जाइ छल घर चल हम घर चल घरे पर बात करबै हम जाइ छी चाय दोकान में चाय पियै लए चाय कमल भऽ गेलै हन टाइम भऽ गेलै चाय पियै लए जाइ छी मतलब चाय के तोरा अमल भऽ गेल हन आ हमरा पैसा पर कोई टेंशने नहि कहिया देबहक हमर पैसा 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 एतै हाथ में तब ने पैसा भेजबे केलकै हमर छोरा के बाहर से नहि भेजलका तऽ ओ हमही ओकर कारण छियै कि नहि भेजलका हमरा पैसा चाही तऽ चाही पैसा चाही तऽ चाही पैसा कहाँ से करे कहावत में नहीं है जे नहीं भैंसी लगत है बैल के दूध देता हाँ से तू भैंसी दुहा चाहे बोतो दुहा हमरा ओहिसे नहीं मतलब हमरा पैसा चाही अगला महीना तक एतै घर पहुंच जेतौ तऽ अगला महीना तक हम ओनाहिते रहू आँय हमरो घर में काम काज है कि नहीं तोरा उपाय उपाय नहीं हब दोसर एके गो इएह 2000 रुपया ला तोरा उपाय ह 2000 हाँ 10000 लेने छ 10000 10000 दस सुई दिला के 10000 भेल होतै 10000 पैसा लेला सुई तो अलग चलता फिर देखा या लिखल है लिखल है लिखल है हाँ लिखल है ना हाँ। 2000 हमरा तो और टेंशन तू दे छ टेंशन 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 2000 हमरा एक सप्ताह के अंदर चाहिए बुझला कि नहीं आ नहीं तो देखला कि जे नहीं से कह देबा बुढ़वा एहन छिछोरा छी हँ देखियौ तऽ की भेल की भेल ये अरे कथी हेतै बौआ से पहिले कहू गाम घरमे अहाँ सब एहन छियै से तऽ कोइ किछु कहबे नहि करै है से पहिले कहू जवाब जवाब अरे के की केलकै हन चोरी केलकै हन कि की केलकै हन से कहबै तब ने कहि तऽ रहल छी सुनब तहन ने से पहिले कहू ई घंटी बुढ़वा नहि है हँ आ ई ललिया के तऽ देखै छियै जे घरवला 2-3 साल से नहि अबै 5 साल से नहीं आबै है ओकर घरवाला अकेले बेचारी रहै है अकेले रहै छै तऽ हमरा जे एकटा बच्चो नहि छै तऽ फोनो केलक कहियो काल समादो भेजलक तऽ कनि जाकऽ भेँट घाँट कऽ एलियै बुझलियै से जे गेल छलियै तऽ ई घंटी बुढ़वा नहि है से घंटी बुढ़वा ओकरा घरे बेचारीके पैसा नहि छलै तऽ की कहै छै घरवलो नहि घरोवला नहि पाइ दै छै तऽ मायके 1500 रुपैआ महीना दै छै एहिसँ बेचारी दिन गुजर बितबै छै आ से बुढ़वाके बजेलकै हन तऽ बुढ़वा तऽ लगानी भिरानी लगबै छै तऽ बुढ़वाके कहलकै हन जे की कहै छै पैसा हमरा दो तऽ बुढ़वा पाइ लऽ कऽ देलकै हन बुझलियै आ की कहलकै हन जे हमरो घरवाली मरिए गेल यऽ अहूँके घरवला नहि अबैए से ओ एगो मौगी धऽ लेने यऽ से अहाँ हमरा सङ्गे बियाह कऽ लिअ कहू तऽ फेर केहन बात अहाँ कहै करै छियै? छी बौआ अहाँ फेर अहाँ जाकऽ पुछियौ ने देखियौ ओकरासँ। सबके बारेमे कहबै तब हम विश्वासो कऽ लेब लेकिन घंटी बुढ़वा के बारे में कहबै तऽ हम विश्वास नहि कहै छी देखियौ विश्वास करू अहाँके करऽ पड़त विश्वास जे आदमी के नहि विश्वास करै छै वएह आदमी घायल आइ निकलै तक छै, एते दिन से बुझलियै? बुढ़वा रुपैया लगबे लगानी लेकिन आइ तक सुनलियन कि ककरो बेटे बहू के कुछो कहनी होतै अहाँके हम बुढ़वा के आगू उठाबै छी अहाँ जाकऽ पुछियौ गे ललिया से जे झूठ कहै छी कि सच ललिया कहै से छी जे से पूछे लखन बात करै छी अरे झूठ केहन पूछ के बात केकरो बोलै आब जस छी? नहि दियौ हम नहि आब जस दऽ रहल छी अहाँके विश्वास नहि होइया तऽ अहाँ जाकऽ पुछियौ ने विश्वास तऽ केओ ने करतै लेकिन छिछोरा बुढ़वा छै अहाँ जाकऽ पुछियौ तऽ ने केहन ठीक छै है से। एहन बात है तऽ हम जाइ छी ओकरा घरे हँ, जाकऽ आ पुछियौ पुछबै ने। ओकरा से जे एहन दिन एहन राति है तऽ अपने ने कहतै हमरा तब आ जाउ आ जब कहत तब की बात तब हम छै से कहब कहू अहाँके बात सच्चाई हँ? मानब कि से हँ अहाँ पहिले सही कहू। कहै छली हम सहिए बजै छी हम ककरो आइ किया उठेबै हमरा कहलकै हन तहन ने हम बोललियै हन, ठीक है तऽ हम जाइ छी ओकरा घरे ने पाइ दियौ तऽ लोक सबके होइत रहै छै कि ए सुन रे ए मुँह चोरा के कतऽ भागै छै एम्हर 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 चाचा प्रणाम खूब खुश रह कहलियौ की विचार मोनमे की भेल छै की नहि नहि पाइ कौड़ी जे लै छै केओ तऽ समयपर पाइ घुमा दै छै आ नहि तऽ जे ओकर सुदि होइ छै से दै छै हम तऽ देखै छिअ आ कि जहियासँ पाइ तोरा हम देलिअ ताहि दिनसँ जे छै देखै छै तऽ एना कऽ मुँह देख लै छै जे वएह बुढ़वा आबि रहल छै आ कि रास्ता काटि कऽ निकलि जाइ छै कहावत में है कि घर के हंसी आ पर के हंसी ई सब लोग बजल जाए है बेटा के गेला हमरा 6 महीना से ऊपर भऽ गेलै एक रुपैआ नहीं भेजल के हन घर के स्थिति खराब है तऽ अहाँके कहाँ से कर्जा हम सब अच्छा अच्छा हैं? नहि नहि घरके स्थिति सब दिन खराब रहतऽ तऽ रुपैआ हमर डूबि जेतै नहीं डूबते अहाँके ब्याज बढ़े एहि लए नहि कोनो बात है ब्याज लगा के पैसा दऽ देब लेकिन एते टेंशन नहीं दिअ हमरा एक टेंशन है जे घर केना चले है नहीं चले है तऽ तोरा टेंशन से हमरा की लेना देना की लेना देना है तऽ हमरा प्रेमसँ गप करै छियै हम हुनका प्रेमे से बात करै छी जे चाचा एहि तरहके बात है समस्या अहाँ जे नहि बुझते के बुझते हमरा समस्यासँ नहि अहाँ तऽ गनगुआरि छी है, सुनू दूगो ना। चारि गो टांग टूटियो जेतै तऽ कोनो फर्क अहाँके नहि अच्छा, पड़तै। अच्छा। एक दूगो कर्जा वाला मतलब 6 महीना साल में लेटो देतै कोई हँ फर्क नहि पड़तै अहाँके। सब अहिना कहै छै बुझलियै? कि काका ई तऽ गनगुआरि छथिन अहिना दू दू टाके पैर जे हम तोड़ैत रहबै ने तऽ हमर सभटा पैर टूटि जेतै आ हम विकलांग भऽ कऽ घरमे बैसल रहबै अहाँके किछु सुनि नहि लिअ हैत है चाचा, सुनू। हम बड्ड खराब आदमी छी तऽ बड्ड नीको लोक छी हँ पाइ दै छियै हम नीक लोक जकाँ आ असुलै छियै हम खराब लोक जकाँ बुझला ने एहिमे नीक अथी के बात नहि छै चाचा बुझलियै समस्या के एहि बात है। महीनामे- समस्या के समाधान हे, भऽ जेतै पैसा अहाँके घर पहुँचा देब हँ तऽ एहि महीनामे हमर टोटल पाइ पहुँचा दिअ अहाँ घर पहुँचा हँ देब। ठीक सुइधे टा नहि मुड़ि लगा कऽ हमरा पहुँचा दे अहाँके सबटा पहुँचा देब लेकिन हँ, एते बाजू आ नहि। नहि तऽ हे घर घर आदि हम लिखा लेब कब्जा कऽ लेब हम आ सब पाइ लऽ लैया आ टिरिकबाजी देखबैत रहे टिरिकबाजी एहनो होइ छै की भेल ये चुगली काकी बड़ा एहन ओहन करैत जाइ छी की दुख की हेतै से कहू पहिले ललिया कते दिनसँ समाद दै छलै बुझलियै हँ। तऽ गेल छलियै ललिया घरे ललिया घरे गेल छलियै तऽ ओ बेचारीके तऽ बुझै छै अपने भगवान दुख देने छै जे घरवला 5 सालसँ नहि अबै छै पाइयो कौड़ी नहि दै छै तऽ ओ घण्टी बुढ़बाके बजेलकै बुझलियै आ घण्टी बुढ़बा आयल छलै तऽ ओ कहलकै हन पाइ तऽ देलकै हन लऽ कऽ आ की कहलकै हन जे हमरो बुढ़िया नहि है हमरो बुढ़िया मरिए गेल अहूँके घरवला दोसर की कहै छै मौगी रखने है से अहाँ हमरा संगे बियाह कऽ लिअ कहू तऽ ललिया के कहलके हँ हाँ, बताओ मुँहमे तो दाँत बुढ़वा नहि के छै, आ चाल पेट में कहै छै आँत नहि है से नहि है। मतलब बुढ़वा बुझे हमरा सब चीज है, धन दौलत है कोठा सोफा है तो मतलब वएह ना। ककरो कुछ कह दी ककरो कुछ कहि दी बताओ तो एना तो समाज के गंदा कर रहल खराब कर अहाँ रहल सब पढ़ल लिखल लोक छियै आ तहन जे किछु नहि कहै छियै हम मंगलो बौआ के कहलियै हन बुझलियै अहूँ जइयौ ललिया सब बुढ़ारी पुछबै में जे हम- कंठिया बुढ़वा के की पूरा है एकरा तऽ खपड़ी तोड़ देतै लोक चैन पर नहीं नहीं एहन बात ई गलत बात है हम ओना जाके ओना कहै छी और कोई कोई मिलते ओकरो हम ई बात बतेबै छिछोड़ा बुढ़वा एहन एहन काज करै बताउ छै तऽ। कोई कहतै एकरा ताइ से जे एहन एकर बात ओ विचार मतलब छै तें ई आँय? पैसा बांटने घुरे है वएह सौंसे ने, ने अछिया पर जाय वाला लोक भऽ गेलै आ तखन देखियौ जे एहन एहन काज सब अच्छा जाओ करै। जाओ हम देखै छी बुझलियै? ओकरा मिले हँ, तऽ देखियौ जाके कहियौ अहाँ सब एहन दिन समय चलि एलै हौ हम तऽ जाइ छै लाली ओतऽ लेकिन रास्तामे भेट गेला तऽ तोरा रोका लेलियऽ की तू भेल जे एहन छिछा बिछा करै छह कुत्ता बिलाइ वाला हे जे नहि कथी करै कुत्ता छह? वाला केने आँय? की की भेला छुछुन्नर वाला जे चालि करै छह नहि करै छह की की बात बात की छै चुगली हमरा कहल कि हन कहा तू जे ओकर ललिया के घर वाला 4-5 साल से नहीं आवे हाँ। त तोरा से कर्जा मंगलका रुपया त गेल हा दै ले हाँ तऽ देलियै ना देल हा हाँ। त एहि के मतलब कि तू ओकरा बहु बना लेबा तू जे कहला जे हमरा से बियाह करे हे आँय? भगवान रे दुनू आँखि बैस जाय बुझली ने बौआ ई बात नहि छै हमरा हम पुछलियै सुन हमर गप सुन हम सुनै छा तो है। विश्वास त हमरो नहि भेल जे है, चुगली सुना कहलकै त सुन हमर गप सुन हमरा जे समाज पठेने छलैया तऽ हम गेलियै आ बुझिते छी सुधीवला जे छै से काज करै छियै तऽ हमेशा 10-20 हजार रुपैआ तऽ हमरा जेबिएमे रहै छै हाँ हाँ तऽ गेलियै कहलियै की काज छै भेँट कऽ लै छियै लोकसभ ओकरा सम्बन्धमे कहैत रहैए हमरा गेलियै तऽ 10 हजार रुपैआ देलियै तऽ हम कहलियै कि कनिआँ हमरासँ जे मङ्गै छह से घरवला नहि फोन तोन करै छह कानऽ लगलै हँ तऽ हम कहलियै कनिआँ हमरा सुनऽमे आयल हँ से कतहु बियाह तियाह कऽ लेलकैए तऽ कते दिन एना रहबह नहि होइ छल हँ तऽ माय बापके कहक आ दोसर बियाह कऽ लऽ दोसर बियाह कऽ तऽ ठीक बात है जे दोसर बियाह लेकिन तोहर बारे में तू कहला जे हमरा से बियाह कऽ ले बाप रे बाप हे के तोरा चुगली चुगली कहल हाँ। ई झगड़ा लगबै तोरा छै तऽ पुतोह दाखिल लगता तू ससुर नहि, दाखिल नहि, लगबा। हम आ कन्या एहन मनिया के जे कभा जे बूढ़ में बियाह कऽ ले तऽ कते बड़का अथी नहि होतै। नहि हम तऽ कहलियै जे कष्ट कटै छै हम आइ दऽ देलियै हँ काल्हि दऽ देलियै हम 10 हजार देलियै तऽ वापस करबह ने हम उहे से ने। समझा कऽ कहलियै हम नहि कहलियै बौआ बाप तऽ रे से बात है हम तऽ जाइ नहि, छियै नहि, ओकरा नहि, ना नहि। अगर ई बात नरको सही में जगह होतै नहि भेटत। तऽ फेर सोच लहा तोर की हाल होतै नहि, गाँव नहि। समाज के लोग तोरा छोड़ता नहि आहा। रस्सा बान्हि के तोरा ई मारता तोरा कोई बेटी कान पुतोह के भरल जे केकरो को, घर तोरा के कोई नहि चल से कान देखबो भरल होतौ। को। जो जो अरे बहन चल बात केना फैल गेलै ऐं? आब आब किछु कहबो करबै तऽ चोरा नुका कऽ कहबै नहि तऽ लोक गाममे तऽ हमरा चलऽ नहि देत बाप रौ बाप जुलुम होइ छै सुनत सुनत हँ की भेल हिनके घरे जाइ छियनि कथी होत से की पहिले पाइ कहत। ताइके जरूरी छ हमरा नहि चाही पाइ हमरा अपने से बेटा भगवान कमेनहार देने अछि अच्छा, बुझलखिन हाँ, आ की? जे चीज कहियो ने से चीज लोहिये मे से सुन लिअ ने बुझलखिन की हिनका से सुनलहक? उम्मीद नहि छलै नहि, नहि, जे की एहन सुनलहक? बात ई करथिन ई सुनलियै ने ललिया अंगना गेल छलियै हाँ बुझलखिन हाँ, हाँ। ललिया अंगना गेल छलियै हाँ। तऽ ललिया के की कहलखिन हँ पाइ लगबै छथिन से तऽ सब बुझै छै से कहत पहिले हाँ नहि तऽ पाइयो देलखिन आ कहलखिन हमरो बुढ़िया मरि गेल है ओकर घरवला के हानि दोसर मौगी रखने छै की कहलखिन हमरा से बियाह कऽ ले एको रत्ती शरम भेलन कि नहि से पहिले कहू तऽ केहन बात बजलखिन है। आँय कथी लए हमरा पर आगि उठबै छ हमरा चलो है। तऽ ओकरा से पूछा दै है। छियनि चलो ने ओकरा से पूछा चलो दै तऽ, छियनि, हम झूठ पूछा कहै छियनि देता। तऽ, नहि? झूठ जे हम बजैया। गेलियै हम है। तऽ ओकरो ओ हमरा कहलक है, एना ओ नहि कानि कहै कानि छै। कऽ हमरा कहै छल जे घरवला हमर 5 सालसँ नहि अबैया पता नहि हम कहलियै हे कतहु कतहु किछु किछु सुनै छियै बुझलह ने नहि होइ छै तऽ माय बापके कहक 1-2 साल आओर इंतजार करा नहि होइ छै तऽ दोसर बियाह कऽ लऽ की पता कतऽ छऽ नहि छऽ ई जे हमरासँ आइ पाइ मांगलह हँ काल्हि ओकरासँ मांगबह कतऽसँ सधेबहक आँय? ई बात तऽ आइ- सही कहलखिन हँ। आ तकरा बाद हमर हमरा मंगला कहलक ई बात कहत हँ, हिनके एकटा नाम कहलका ना जे हमरा एना कनिया कहलक बियाह आइ कऽ काल्हिके देले। युग की छै भलाइयो करू से आँय? तऽ छेबे करे आँय? भलाई के ने बुराई होइ छै आदमी के से हम पहिले एते तक कहत। कहलियै जे तू हमरा ब्याज नहि दिहऽ बुझलह ने पाइ हेतऽ तऽ घुमबिया नहि हेतऽ तऽ बुझबै आ कि चल भाय हम कतहु धर्मके काजमे लगेलियै हमरा बदनाम करै छ वएह ने विश्वास नहि होइ छै काका तऽ ई कहि देलथि ने तऽ आब बुझलियै ने से कहत पहिले हमरा कहलकै हन जे बुढ़वा हमरा एहन बात कहलकै तऽ हम बाजलियै हन ठीके कहै छियनि बुझलखिन जे हम बजलियै हन जएह कहतै सएह ने पतिएबै से कहत पहिले लेकिन जे जेहन रहतै से अपने देखा तऽ सौंसे प्रचार भऽ गेलैए बातके तऽ झाँपऽके कोशिश करै छी यहाँ नहि जे मौगी कहीं जे छै से बेसी बातके उलट फेर कऽ देतै तऽ जेहो इज्जत प्रतिष्ठा अइ सेहो चलि जायत आँय लगैए जाकऽ समझबियै कि की करियै डरो होइए मनमे अच्छा जे हेतै देखल जेतै डरो लागे है एकरा अंगना घर आबे भौजी हाँ बौआ आउ ने बैसू ने ठीक छी हाँ ठीक छी हमरा तऽ डरो लागे है अहाँके अंगना घर आबे किया डर एहि दुआरे कि अहाँ जब बुढ़वा के फंसा सकै छी तऽ हमरो कहीं फंसा देब इल्जाम देखियौ लगा बौआ देब हे झूठ फूस के बिना किछो केने ने हम एक दिन बिगाड़ने छियै जे एहि जन्ममे भोगै छियै आ हम नहि चाहै छियै एहि जन्म बिगाड़ी जे अगला जन्ममे भोगी बिना गलतके हम ककरो नहि कहि सकै छी लेकिन बुढ़वा पर जे इल्जाम लगेलियै अहाँके बुझियौ पाप लिखत झूठ फूस के बूढ़ पुरान पर इल्जाम नहीं अहाँ लगैयो। भरोसा नहीं करै छी मंगला बुआ, लेकिन हम झूठ नहीं बजै छी। हम की भरोसा करबै? बुढ़बा रास्ता में भेटल छलै तऽ हम पुछलियै तऽ क्रिया शपथ खाइ छलै जे हम एहन काम कऽ अब सकै अहाँ छी बेटी शपथ पुतोह खा के। तऽ कहबै हम दोसर के बेटा छी तैं खा लेली है। अब हमर घर वाला छी, हम अपना घर वाला क्रिया खाबै तऽ कहबै 5 साल से चलि गेलै नहीं अबै छै, तऽ ओकर क्रिया खा लै छी। लेकिन हम नहि, अपन जान हमरा क्रिया कहै हमरा अखनो विश्वास नहि भऽ रहल है कि बुढ़बा एहन काम कऽ सकै है, अहाँके एहन बात कहि सकै है। आँय? नहीं विश्वास होइए नहि ना? होइ है बुढ़ारी में इम्हर कते अहाँ से बियाह करे ले। सुनू ना, हम अहाँके कहै छी एकटा गप हमर मानब? कहू ना, एगो की चुपे चापे रहब, हाँ न खोखब न बाजब। अच्छा। हम बुढ़बा के फोन लगबै छी आ अहाँ सुनब खाली। अच्छा ठीक ठीक है, छै। लगाउ, सेहो देख लै छियै कि बुढ़वा सही में खराब है कि बुढ़वा झूठ बजै है छैल। झूठ नहीं बौआ, जान के लिए कहै छी, झूठ हम किया बजबै। अच्छा लगैयो लगैयो, देखै छियै हम, सुनै छियै। रिंग होइए। हेलो। हाँ हेलो। काका गोर लगै छियनि। हाँ खुश रह। हाँ कहलियनि कि कतऽ छथि? की बात? देखथुन आब किछो कहि देलियनि तऽ आब तमसा गेलखिन, एना कोनो बात होइ छै की? नहीं नहीं, किछु कहि देलहक आँय, कह हम तोरा जगह अपन दिल के बात मतलब कहबे हिन के। जे हमरा कहलखिन जे घरवाला 5 साल से बाहर छौ, हमरा से बियाह कला, हमरा धन सम्पत्ति यऽ, तऽ हम हिनका जे डाँट फड़का देलियै तऽ गलती केलियै ने, तऽ गलतीके माफी नहि मंगबै तऽ की? नहीं नहीं, तू तू गलती केलहक, सबके कहि देलहक, सबके कहऽ के जरूरी छलै हँ आँय? कहियो ना नहि कहबै। नहि कहबै ककरो आ सुनत ने। आब हमरो मन डोला लागल, सोचै छी कि बौआ पोता तऽ ओ अयबे नहि करतै, 5 साल 6 साल भऽ गेलै, आब ओ अतै तऽ सोचै छी कि आब हिनके हम मतलब कि शरणमे चलि अयती। जहिया हम तोरा देखलियऽ पहिल दिन तहिएसँ हमरा मोन तोरा पर लटकल छल आँय। अच्छा ठीक छै। पाइ मंगला, पाइ लऽ कऽ एलियै आ तब तू ओहि चुगली काकीके कहि देलहक, ओहि मंगला छौड़ाके कहि शादी करै ला हम देलहक तैयार आँय? छी, जेना हेतै तेना सिन्दूर आ माला उला लऽ कऽ। कहलियै ने कि जे अथी माला उला सिन्दूर उन्दूर लैए के आबत, कोनो जाने नहि, आ हम अङ्गनामे असगर छी आ बियाह करब आ एतऽसँ दुनू आदमी निकलि चलब। आँय एकटा बात कहऽ तऽ, तुरन्ते तोरा मोन केना बदलि गेलौ? माया लागि गेलै हिनका पर, की कही। कहली केना बाजि देलियै काकाके मनमे, एते बड़का दिलमे एते बड़का जगह छी हमरा लए, काका पर केना तामस से बाजि देलियै, आबत ने। अच्छा अच्छा सुन ना। हाँ। माला ताला सबटा लऽ कऽ अयबा? हाँ सब किछु लऽ ले। माला चुनरी सिन्दूर। हम तऽ तोरे भलाई के लेल कहै छी। माला चुनरी सिन्दूर जे होइ छै बियाह के सब लऽ के आबत। अच्छा अच्छा। हाँ। सुन ना। हाँ। माला चुनरी छोड़ि दऽ एहिठाम से चल। हाँ। हाँ, मंदिर में जेबै ओहिठाम बियाह कऽ लेबै, उम्हरे चुनरी तुनरी खरीद। तऽ पहिने हमरा घरे आयत ने, हमरा लाबत ने। हाँ हाँ। तू I love you काका। I love you, I love you. ठीक छै, राखै छियै। हाँ अबै छी, अबै तैयार रहि आबि दे सार बुढ़बा के आबि दियौ। हाँ आब कहियौ बौआ, हम गलत छी बाप की? रे, नहीं एकदम सही कहली अहाँ, ई बुढ़बे गलत है, बुढ़बे गलत है। रुकू बुढ़बा के आबे दियौ, हम नुका रहै छी पर्दा के पीछे। जाओ। चलि एलखिन। हमरे फोन लगबै छलियै। हँ लेट कऽ देलखिन हँ ताहि लेल। हँ तुरन्ते मोन केना बदलि गेल अहाँके? आ, कखनो कखनो मनके बदलऽ पड़ै छै ने काका। हमरा तऽ की भेल कि हाँ। जे लोक हमरा जाति सब बारि देत, हमरा सब कहै छला हैं कि तू केना केना कऽ सबके मोन के हाँ। हाँ हम उलट फेर केलहुँ, हाँ। लेकिन अहाँके मोन केना उलट फेर भऽ गेल? अहिना होइ छै, की करती। बाप रे बाप, तऽ बड खुश छी। अहीँके सुखके लेल केलहुँ, हमरा अपना सुखके लेल नहि। हाँ हँ हँ से तऽ अहाँ ठीके कनिया छै। रहब, अहाँ से एकटा धिया पुता भऽ जेतै, हमर वंश चलत। तऽ हैं, कोनो हमरो चीज दिन हमरा समय दिक्कत कटि है। जेतै। हाँ, वंश के चलू, पहिले बढ़े चलू ने, देबै चलू, तब ने चलू। धिया पुता होतै, आ तब ने वंश आगे बढ़तै आ जन्नत के सैर करबै, सुख मिलत। सुख पहिले भऽ गेल तब। हाँ बौआ कहिया। तोरा जे पुछली की की भेल? हम बुझै छलियै ई बुढ़बे एकरा के जे हम बात। पुछली तऽ क्रिया शपथ खाय जे हम एहन नहि छी। देखियौ की भेलै। हमरो विश्वास आ नहि एकरा है, से बताबू। बियाह करे ला एलै बियाह। बुढ़बा? हाँ बियाह करे ला। एगो चीज कहू बौआ, अहाँके जे कहने छली तऽ विश्वास नहि भेला से पहिले कहू। आब देखियौ सामने मे हमरो कहलकै हन जे झूठे वंश बढ़ेतै एकरा। सब गलती छै लाज से नहि कहियौ। होय, ओकरा शादी लोक बुझतै कि हमर घर वाला पहिले नहि अबै कहू। छै 5-6 साल से तऽ हम बताब गलत छी। एते बूढ़ बूढ़ सुर में एहन बाप रे। केना केना डूबि के मरि जा। चलै छी। एकरा सब पैर नहि कोनो चून ओ लगा तऽ दिअ, गदहा पर बैठा दिअ, जूता के चल। माला पहिना दिअ, सबसे पहिले भरि चल गाँव घुमा हजार तऽ लऽ चल छी एकरा केस छिड़क आ तकर बाद सबके दस दस हजार रुपैआ देबो बौआ। ए, पैसा से तू इज्जत खरीदै छै। अरे बाप बाप पैसा से तू इज्जत खरीदबह। रुपैआ वाला भऽ गेल तऽ केकरो तू इज्जत ककरो खरीदबह इज्जत खराब रुपैआ से? हो ककरो इज्जत हैं? ओकरा शादी नहि भेलै हैं? कुमार बारे हो हैं? कुमार बारे हो शादी शुदा है बोलो। कुमार है। बियाह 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 भेल है तब बाप रे बाप रे बाप जुलुम केलक चुलो है कल हट के डंडा हटा के अब डूब के मर जाओ बुझलिए बाप रे बाप पाई वाला भऽ गेलै मतलब की करू इज्जत बेच देबै एना नहि होतै, एकरा सबक सिखाबी पड़तै। चल बांध वाला चलू भारी समाज में आ केरखा चूड़ा लगा के आ चलू घुमा के चल, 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 चल,